काला नाराज छी? आब अहाँके पते हम केला नाराज छी। अभी अहाँ मोबाइल लऽ कऽ एलियै लेकिन केक लऽ कऽ नहि एलियै। तऽ दुख नहि लगतै अहाँके? पता अहाँके प्लानिंग छल ने, हमर तऽ अहाँके प्लानिंग तऽ कोन देखल तऽ कम बड़का बात भेलै, एक एक आदमी के मूल्य होइ। सब्सक्राइब नहि केली तऽ चैनल के सब्सक्राइब कर देबै, वीडियो के लाइक कर देबै। धन्यवाद। मित्र, हम दीपक। अभी हम जा रहल छी सानवी के मनाबैके लेल, कियाकि सानवी के 1 मिलियन वीडियो पर व्यू आ गेल है आ ओकर केक नहि कटले छी ने, तऽ ओ सानवी बहुत नाराज है। तऽ अभी तक चैनलके सब्सक्राइब नहि केले छी तऽ सब्सक्राइब करब। आ कोन गाना है, कोन चीज है, लेकिन ओ कहिए कहते कि नहि, 1 मिलियन भऽ गेल भैया, हमर केके नहि कटल। सानवी। काला नाराज छी? आब अहाँके पते हम केला नाराज छी। अभी अहाँ मोबाइल लऽ कऽ एलियै लेकिन केक लऽ कऽ नहि एलियै। तऽ दुख नहि लगतै अहाँके? पता अहाँके बहिन के गाना पर 1 मिलियन व्यू चलि गेलै एते मुश्किल के बाद नहि? चारि बेर पाँच व्यू चलि गेलै एते मुश्किल के बाद नहि? चारि बेर पाँच बेर गाना उड़ल छलै, फिर भी मिलियन क्रॉस भेल। तऽ अहाँ केक लऽ कऽ एली? अच्छा, ऐसा है ना सानवी, तऽ हम सबके हमर प्लानिंग छलक कथी कि कम से कम 10 मिलियन पहुँचे तब एगो ओना बड़ा नहि होय। अगर एहिमे केक कटती तऽ 10 मिलियन में बड़का केक कटैती ने। नहीं, 10 मिलियन एक हमरा एकदम लगा एक एकदम मिलियन ग्रेट। में हम खुश छी भैया। 1 मिलियनो में खुश छी। 1 मिलियन बने को 10 लाख आदमी हमरा सबके देखल तऽ कम बड़का बात भेलै? एक एक आदमी के मूल्य होइ है। 10 लाख आदमी देखल तऽ हम ओहू में बहुते खुश छी। नहीं, तऽ हमर पूरा प्लानिंग छलक कथी कि 10, मतलब 10 लाख पर, लेकिन ई तऽ ओ अहाँके एके मिलियन आ पर ई छलै। बताउ तऽ कथी कि अहाँके तऽ दुनू गाना बुझाइया कथी कि 1 मिलियन पहुँचे, लेकिन तोरे एगो गाना चलते गे पगली पर मिलियन क्रॉस है। वही के खुशी है। और जे सेकेंड सॉन्ग है मर जैती गर्दन रैती, तोरे ओहि पर चलते गे पगली जेते हमर जान। 9 लाख, 9.5 लाख क्रॉस है। आइ साँझ न तऽ काल्हि साँझ तक ओहू पर मिलियन क्रॉस रहते। आ देखू, इतना इतना सब तरीका अगर से हाँ, ई बेचारा वीडियो जे जे देखब ने, अगर उ गाना नहीं छी देखले तऽ चैनल के नाम धीरू भाई 9076 सर्च करके देख सकै छी। अच्छा, इहो बात है ना कि सानवी के जे अहाँके हरेक जो देखली है, एक नया अनुसार से देखब, ओहिमे सब चीज नया। ओहिमे परिपक्व जे एक महिला नारी के एगो रहैया रूप, ओहिमे परिपक्व नारी के रूप है। तऽ ओहिमे हम सब चीज देखली, सब कुछ फील करी, लेकिन तब अहाँके 1 मिलियन पहुँचल है। आ हम ई चाहै छी कथी कि सानवी, अहाँ कितना अपील कर सकै छी कि हाँ, कि कम से कम ई गाना बढ़े? जते जा सके, जते अहाँ सब लऽ जा सके, ओते लऽ जइयौ। मतलब आदमी के नहीं के जते मिली है ओहिमे खुश रह जाए। हम एते में खुश छी, संतुष्ट छी और आगे लऽ जेबै तऽ आरो खुश होबै। अच्छा, ई एक सबसे बड़का एगो और हम पूछब कि अहाँके कोन ऐसन ओहिमे चीज अच्छा लागल कि अहाँके इतना 1 मिलियन पहुँच गेल, अहाँके अपन पसंद? ओहि बताउ। गाना देखला के बाद एक्टिंग ने तऽ बहुत कैले छी ने अहाँके। एक्टिंग तऽ अलग बात है। गाना हम अपने, मतलब हम आरो गाना कैले छी, बट ई जे दूगो सॉन्ग है ने, राकेश पासवान जी के, ओकर आवाज में दर्द है, प्लस उ वीडियो में भी दर्द देखायल गेल है। उ गाना हम एक दिन में 5-6 बेर तऽ सुनै छी दिन में, राति में भी सुतऽ से पहिले सुनबे करै छी। अहूँ सब सुनबै ने, मतलब अलगे एगो पेन वाला है, प्लस एगो सीख भी मिले है। जे सामाजिक तौर में अभी भऽ रहल है से सब देखायल गेल है। तऽ हमरा तऽ सब चीज नीक लागल गाना के और स्पेशली अहाँ सब एक बेर सुनबै ने तऽ अहाँके 100 बेर सुनऽ के मन करत, ई बात के हम गारंटी दै छी। तऽ ई एक बेर अहाँ सब देखब जरूर। अच्छा, हम एक लाइन अहाँके बताउ ने, एगो कोन, एगो कोनो अच्छा अहाँके पसंद वाला। हाँ, ई अभी जे गाना है मरि जैती गर्दन रहती, ओहिमे एगो नहीं, लाइन पहिलका है। वाला में 1 मिलियन जे पहुँच गेल रहते। 1 मिलियन में ओहि के है, केने रहे तू जे वादा, बीच में ट्यूनिंग है, बदले ले अपन इरादा हो, नहीं छल तोहर सच्चा प्यार गे, बनले केहन तू यार गे। ई लाइन मस्त है ओहि लेकिन गाना के। अब दूसरका जो अहाँके 1 मिलियन पहुँचे वाला है तो ओकर ओकर मरि बताउ। जैती गर्दन देती के ई लाइन हे, तो कन्यादान तोहर हमर पिंडदान गे, ई लाइन है। हमरा मतलब बढ़िया से नहीं अभी गावल। राकेश पासवान जी के तो मतलब बाते अलग है, ताहि लेल ई वाला लाइन हमरा बहुते नीक लागल। हम संपूर्ण दर्शक से कहब कि कम से कम ई सानवी बहन के जो है 10 मिलियन पहुँचा दू, क्योंकि अहाँके अभी के अथीमे समय में जे ट्रोलिंग के अनुसार से, जे अनुसार से अभी ट्रेंडिंग चल रहल है, ओ अनुसार से सानवी के एक्टिंग बहुत ही मेहनत करके अहाँके वीडियो बनैले है। आ हमरा लागैए कि अभी के समय में एते अहाँके कलाकारिता करल बहुत ही चुनौतीपूर्ण है। तऽ अभी तक चैनल के सब्सक्राइब नहीं करी तऽ चैनल के सब्सक्राइब कर देबै, वीडियो के लाइक कर देबै। धन्यवाद।